एते दबंगगिरी चलते दीदी, हमरा बेटो के मारि देलकै, अत्यधिक बिगड़ चलते। हाँ सब हाँ, न्याय हमरा की दियाओ कहब दीदी जे थाना या नहीं तो हम अहीं सब से प्राणी न्याय दिएबै। आत्महत्या कर लेब, जे ओकरा हाथ से मरब बेरहमी से खुद मिट जाए। प्रतिक्रिया देली, पैर पकड़ के कनली जे बेटा रे नहीं, ओकर बाप माय तैयार हेतौ तबे ने हम बियाह कऽ देबौ, नहि तैयार हेतौ पाइ वाला है हमरा मारि देत, तोरा संगे हमहूँ सब मरि जायब। गरीब के बुझलियै, गुजारा थाना नहि तऽ छै। बिक गेल है। थाना अगर बिक गरीब गेल के है। गुजारा नहि छै तऽ हम आत्महत्या कऽ लेब। अपने लड़की पसंद केलक हमर भाई, बियाह तारीख सब ठीक भऽ गेल छल हमर भाई के, बुझलियै, कऽ रहल छल हमर भाई। एकटा साइको जे लड़की होइ छै, जेकरा एकटा रहै छै कि हम ओकरे संगे रहब, हमरा ओ नहि भेटत तऽ हम नहि जीब, ओहि चक्कर में अहाँके एक भाय के बलिदान भऽ हाँ, गेल। ओहि चक्कर में हमरा भाई के मारि देलकै। बाप सब ओकर उमेश यादव बुझलकै जे हमर इज्जत अथी भऽ जायत ना, हमर बेटी आ चलि लड़की जायत। मानऽ लए तैयार हाँ, लड़की माने ला तैयार नहि छलै, लड़की कहै छलै छलै तें मारि देलकै। जा नहि तैयार छलै तें हमरा बेटा के मारलकै ना। 18 तारीख को एक ऐसा घटना होता है जिसमें एक पूरे परिवार की समझिए कि खुशी जो है वो बह जाती है। प्रेम प्रसंग का मामला रहता है, लव अफेयर का मामला रहता है, जिस चक्कर में एक लड़के की जो है वो मर्डर कर दी जाती है। यहाँ पे उन्हीं की माँ है और उन्हीं की बहन है, पूरे परिवार यहाँ पे है। और अगर आप फोटो देखिएगा तो तस्वीर वैसी है कि वो हम लोग आप लोगों को दिखा नहीं सकते हैं, दिल दहल जाएगा अगर आप तस्वीर वो देखेंगे तो। माँ है, इनसे बात करते हैं और जानते हैं कि क्या कुछ बोलना चाह रही हैं। वैसा सिचुएशन है नहीं कि बात करने की, क्योंकि हम लोग समझ सकते हैं कि एक माँ के ऊपर क्या गुजर रहा होता है जब कुछ ऐसा घटना होता है, जब अपने जो बेटा जिसको पाल पोस के इतना बड़ा हम करते हैं और उसके बाद अगर किसी कारण से इस तरीके का कुछ हो जाए, वो भी जब गलती ना हो बेटे का। तो बात करते हैं और जानते हैं क्या बोलना चाहती हैं। चाची, की भेल छलै पूरा, की अथी घटना भेलै और किया मारि देल गेलनि प्रकाश के? प्रकाश पहिले 3 साल 4 साल पहिले उमेश यादव के दवाई दुकान पर हॉस्पिटल पर नौकरी करै छलै, ठीक है, नौकरी करै छलै, 6 महीना 2 महीना रहलै। उमेश यादव के घरवाली अपना बेटी के हमरा बेटा के साइड धरा देलकै। एहि दुआरे माय धरेलकै बेटी के जे हमरा कतहु से पता चलल जेना हम कतहु लऽ कऽ जाइ छलै, कोइ देखलकै चाची फल्लाँके लऽ कऽ जाइ छलै, तऽ हम ओकरा मायके फोन करेलियै। Beauty parlour, market, tuition, school, जखने अहाँ दुनूके साथ भेजबै तऽ जरूर छै जे आगि पानि एक जगह रहतै तऽ टच हेबे करतै, हेतै ने। जवान बेटा हमर छलै, जवान बेटी उमेश यादवके प्रिया कुमारी कहियौ, यादव कहियौ, से छलै। हम फोन करलियै, हम बेटेसँ नम्बर लऽ कऽ, हमर बेटा हमरा कहलक से माँके देखी ने अपनो अथीके काम करैत करैत घरोके काम करबऽ। हम बेटेसँ नम्बर लेलियै, ठीक है, हम ओकरा फोन करलियै, फोन करलियै तऽ कहलियै जे बाबू गे एक संगे जे जा दै छी तऽ काल्हि भऽ कऽ कुछो हेतौ के शादी ठीक कऽ देने छलियै, 11 मार्च के हमरा बेटा के शादी छलै, ठीक है। ई अपन दोस्त में बाजल हेतै। एहिसँ पहिले हमरा बेटा के एक दिन कोतवाली चौक पर 4 चक्का से मारा लागल तऽ दुकान में गाड़ी घुसा लेलक। आयल घर पर कहलक जे तू सब कहै छह शांत रह, शांत रह, एना के ठीक। एक दिन हमर बेटा आबै छलै अहिना राति कऽ, तऽ पोल स्टार से आगे बुलेट से गाड़ी में मारि कऽ हमरा बेटा के गिरायल गेलै। तऽ हम तऽ मतलब एहन बार बार एहिसँ पहिलेहो होइ छै? हाँ हाँ, बहुत बेर एहन भेल छलै। हाँ। ओहिके बाद दुकान पर दवाई के दुकान छोड़ि देने छलखिन? छोड़ि देने छलै, 4 ई साल सब जखन भेलै तऽ ओहिके बाद छोड़ि देलखिन दवाई दुकान। जखन ई बात सब भऽ गेलै आ कहलकै जे मने अहाँके बेटा गलत यऽ, तऽ हम कहलियै हमर बेटा गलत यऽ, तऽ हम दुकान पर से हटा देलियै। कते दिन पहिले दुकान पर से छोड़ि देने? 3-4 साल भऽ गेलै। 3-4 साल ई बात के हाँ, भेल छलै। हाँ। फिर अखन एहन की भेलै जे अखन ई अच्छा। घटना भेलै? ओकर बाद हमर बेटा एहि सबसँ दूर छल, नहि फोन नहि फान, मने 2-1 महीना ई केलकै ओवरटेक। लड़की फोन करै छलै? हाँ, आब नहि, मने हमरो बेटा फोन करै छलै। अच्छा, मने 2-3 महीना। हाँ। हाँ, तकर बाद जे एकरा हमसब, हमर बेटा समझि गेल, हमरा लगा कऽ कसम खा लेलक जे हम ओकरा से हम ओकरा बाप मायके कहलियै तऽ ओकर बाप मायके नहि कहलकै, तऽ हमरा बेटाके धमकी मिलऽ लागल, बुझलियै। आइसँ 3 महीना पहिले हमरा बेटाके धकेल कऽ मारि देलक। अपना बेर मारि देलक। हम्म। पूरा फूटि फाटि गेल तऽ फरियाद अहमद वलामे मेडिकल कॉलेजमे इलाज भेल, रिपोर्ट हैया हम्म। भऽ गेल। एकर बाद अखन ई पता चलल? हँ। किया शक किया भऽ रहल यऽ जे मर्डरे कयल गेलैया हुनका? कियाकि बहुत रंग के बात छै। अगर केओ ई बात बाजि रहल छथिन, अहाँ सबके कियाकि आगा भऽ कऽ बाजऽ पड़त, केओ अगर ई कहि रहल छथिन कि एक्सीडेंट भऽ गेलै, तऽ अहाँ सबके किया शक अइ कि ओएह जिनकर नाम बाजि रहल छै ओएह मर्डर करबेलखिन यऽ? करबेलखिन एहि दुआरे सब छै जे ओहिसँ हमरा बेटाके एहि मायक मर्डरसँ 4 दिन पहिले ओकरा पप्पाके कहल गेल छलै जेकि हमरा बेटाके मारि देबै। किया मारि देबै? तऽ एतऽ आबि कऽ बुलेट भटभटबैया। आब कहू, रास्ता है, गाड़ी जेतै तऽ बुलेट भटभटेतै कि नहि भटभटेतै? बहुत गाड़ी जाइ छै। की कहऽ जी। चाहै छी? बहिन भेलियै ने अहाँ? जी, हम छोट बहिन भेलियै हुनकर।